रे ए बुआ। की भेल? ककर बेटा छी? हम केकरो बेटा छी, अहाँके ओहिसँ मतलब? हमरा नहि मतलब है तऽ तू रास्तामे जे चलै छी तऽ घरमे नहि सिखने छौ, कोनो बड़ बुजुर्ग भेटे तऽ ओकरा प्रणाम हालचाल पूछल जाइ छै। बात तो सही है। हाँ चल, तू मान ले हम तू नहि देखले हम ओ के जाइ छलियै, हम तोरा ओतऽ से बजेलियौ रे बौआ। कहलियौ ने, बजेलियौ ने। हाँ। तऽ नियम कथी कहै छै? बैगन। कथी कहै छै नियम? जे बड़ बुजुर्ग भेटे रास्तामे तऽ ओकरा प्रणाम करे के छै, हालचाल पूछे के छै। हम रास्तामे केकरो प्रणाम पाती नहि करै छी। फेर मुँह लागल बाजै छै, मारि देबो ओहि पर। गलती सुधार, गलती सुधार, जो फेर से तोरा आबै के छौ, गलती सुधार। रे रे। की भेल? नहि समझ में आबै छौ? हम प्रणाम पाती नहि करै छी रास्तामे। नहि समझ में आबै छौ? मारि देबो ओहि पर। अहाँके जे करैके अछि कऽ लिअ, हम नहि करब प्रणाम। छोड़ा सब, आइ के छोड़ा सब तऽ मतलब एको रत्ती अथिए भौए नहि दै छै बड़ बुजुर्ग के। भैंस गेलै छोड़ा।